बताबै छी रोपसँ। आओर बिगिनर्स की करै छथिन हम बताबै छी अहाँ सबके। बिगिनर्स पकड़ि कऽ एना एना झूला झूलै छथिन, एना नहि करैके छै। देखियौ, हाथ बॉडी सीधा राखैके आओर हाथ सीधा राखबै, जते हाथ सीधा हेतै ओते ट्राइसेप पर असर पड़तै। देखियौ, बस ई ई पोर्शन जे छै ने, ई एकरा ऊपर नहि उठेबाक छै। कते एते ऊपर उठा कऽ तकर बाद ट्राइसेप नहि, सीधा ओ ओते रहतै, बस कलाई मूव हेतै, बस इएह टा मूव करैके छै, इएह टा मूव करैके छै। देखियौ, देखै छियै? तऽ सीखू, सेटके ऐड करू आओर गौरसँ देखियौ, तहन सेट मारू। एलहुँ केनाहियो केनाहियो मारि देलहुँ, से वला बात नहि। तऽ दोसर सेट बता रहल छी बाइसेपके पीकके, बाइसेप पर पीक केना हेतै एकर, देखै छियै ने? पीक वाला सेट हम बता रहल छी। देखियौ, अपना हिसाबसँ वेट लगा लेब, 5, 10, 15, जे उठा सकी। 10 से 12 रेप मरबाक छै। हाथ एहिठाम धऽ लेब या जिममे एकटा इक्विपमेंट आबै छै, बेल्ट आबै छै, बेल्ट अहाँ एहिठाम लगा कऽ ओहो कऽ सकै छी। नहि तऽ नहि अइ, अगर हमरा लगमे नहि अइ, ई लगा लिअ, हाथ लगा लेलियै आओर देखियौ, देखै छियै, पीक पर पूरा जाइ छै। दुनू हाथमे 12 रैप, 15 रैप, 10 रैप, जाहि हिसाबसँ वेट रहत ओहि हिसाबसँ मारब। आओर देखियौ, ई नीक रहै छै ने, टी शर्ट पहिरै छै तऽ एक नम्बर लागै छै। एहन बाइक रहबाक चाही, टी शर्ट एक बेर पहिरू, खपसँ बचि जाय, दोबारा दोसर लैके काज नहि पड़तै। जे पहिरी से नीक लागै। तऽ मारियौ, वर्कआउट करियौ, बॉडी बनाउ। बाइसेप और ट्राइसेप हमर दुनू एक संगे रह। और देखियौ।